टीडब्ल्यूआर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में अहाँके हार्दिक अभिनंदन कऽ रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवनक श्वास के दऽ देलखिन। यह लेल संसार के सभ जीव सँ बेसी ज्ञानवान छथि। मुदा जीवन में मानसिक रूप सँ असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कऽ रहल छी, जाहि सँ नीक जीवन जीवा के सही ढंग सँ अपना लियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिनगी के इजोत बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन एहि पोथी के अर्थात सभोपदेशक के पोथी के 11 अध्याय में पहुंच गेल छी। अर्थात हमरा सब लगभग अब एहि पोथी के अध्ययन समाप्त करऽ करऽ पर छी। 11 अध्याय में नीक करऽ बलाक बड नीक बखान आ बातचीत देवल गेल अछि आ जे नैतिकवान लोक छथि, जे नीक जिनगी जी रहल छथि आ जे लोकक बीच में जाकऽ ठाढ़ होइत छथि, जे नीक काज करैत छथि, जे बेसी गरम नहि छथि मुदा बेसी ठंडो नहि छथि आ ने ओ दहिना हाथ में छथि आ ने ओ बहिना हाथ में छथि। अर्थात 11 अध्याय और एकटा बड सभाक लऽ कऽ उपस्थित भेल अछि। बड सभाक मतलब यैह भेल एहन एकटा झुंडक लऽ कऽ उपस्थित भऽ रहल अछि जे मनुखके एहि बातक शिक्षा दैत अछि कि अहाँ नहि ठंडा रहू आ नहि अहाँ गरम रहू, से नहि, अहाँके खूब गरम रहऽ पड़त जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम राखैत छी। ठंडा भऽ गेलहुँ तऽ गेलहुँ आ जँ घुनघुना छी तऽ ओहो नीक नहि, किएक तऽ अहाँक नीति ढुलमुल हैत, कहियो एम्हर कहियो ओम्हर। जँ अहाँक प्यार हुनकासँ अछि तऽ अहाँ हुनके संगे रहू आर एम्हर ओम्हर नहि ताकियौक। आगाँ एहि तरह बतायल गेल अछि सभोपदेशकक पोथी 11 अध्याय तकर 1 पदक देखियौ हमरा संगे। अपन रोटी जलक ऊपर धर दियौक, किएक तऽ बहुत दिनक बाद तकरा अहाँ पुनः पायब। एक बेर आर ध्यान दियौक, अपन रोटीके जलक ऊपर धऽ दियौक, किएक तऽ बहुत दिनक बाद तकरा अहाँ पुनः पायब। आब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत। नीक काज करऽमे नहि डेराउ, भऽ सकैछ जे नीक काजक प्रतिफल अहाँके देरीसँ भेटत। हमरा लोकनि गामोपर समाजोपर एकटा कहबी सुनैत छी कि नीक करैत जाउ आ नदीमे फेकैत जाउ। अहूँ सुनने हैब कि नीक कयने चलू आ नदीमे फेकने चलू। एकर अर्थ ई नहि भेलै कि नीक नहि करबाक चाही। जे अहाँ नीक कयने छी तकर प्रतिफल परमेश्वर जरूर अहाँके देताह। भऽ सकैछ कि कनि देरी हैत, किएक तऽ प्रभु कोनो बात अपन कालक अनुसार अपन इच्छाक अनुसार करैत छथि, हमरा सभक इच्छाक अनुसार वा हमरा सभक कालक अनुसार नहि करैत छथि। सभोपदेशकक पोथी 11 अध्याय के 2 पद। एहिठाम ओ बतौने छथि कि हमरा सभक बहुत नीक रीतिसँ अपन जिनगी बितेबाक अछि आ जहन अहाँ नीक कऽ रहल छी, अहाँ एक दोसर गोटेके बढ़ा रहल छी, मदद कऽ रहल छी, किएक तऽ मदद करलासँ आ मदद करलाके कारणे दोनो दिससँ अहाँ आगाँ जा रहल छी। जँ अहाँ ककरो मदद कऽ रहल छी, परमेश्वरक नजरिमे अहाँ नीक भऽ रहल छी आ जँ अहाँ ककरो बढ़ा रहल छियनि तऽ अहूसँ अहाँ परमेश्वरक नजरिमे नीक भऽ रहल छी। कालान्तरमे अहूँक लोक मदद करताह, कालान्तरमे अहूँ लोकक मदद पायब। ध्यान राखब, प्रभु यीशु मसीह एहि सम्बन्धमे एक दोसर गोटेके जोड़ैके इच्छा राखैत छथि। जँ अहाँ मसीहमे हमर भाय बहिन थिकहुँ हैं, अर्थात जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके मानयवला छी, तऽ हम अहाँके इएह सलाह देब कि अहाँ एहि बातक खूब नीक रीतिसँ अपना जिनगीमे मानबैक, किएक तऽ एहि बातक रिकॉर्ड लूकाक रचल सुसमाचार 16 अध्यायमे अछि। एकटा अन्यायी सेवकक सलाह ओहिठाम देवल गेल छनि जे वास्तवमे नीक नहि रहत। ओ लोकक कर्ज माफ कऽ कऽ दोस्त बनाबैत छलाह, कारण टाका तऽ छल मालिकके, हुनक टाका नहि रहनि। किएक तऽ जहन ओ अपना सेवा गमौताह तऽ हुनका सभक मध्यमे जाकऽ हुनका सभसँ सहायता मङ्गतथि। एहि तरहक लोकक अहूँ देखने होबेक। मानि लियौ कि दोसराके धन पर बैस कऽ अहाँ राजा बनल छी, अहाँ राजा कहाबै छी आ राजाके धन अहाँ अनेरे खर्च कऽ रहलहुँ हेँ, आर एहि आशासँ कि जहन अहाँके राजा भगा देत तऽ जिनका अहाँ मदद केने हैब ओ अहाँके मदद करत। ई उचित तरीका नहि भेल मदद करबाके। जँ परमेश्वर अहाँके मदद करऽ जोग बनौने छथि तहने अहाँ मदद करियौक, आ जँ परमेश्वर अहाँके मदद करऽ जोग नहि बनौने छथि तऽ अहाँ मदद नहि करियौक। आ जँ मेघ जलसँ भरल अछि तहन ओकरा धरती पर खसऽ दैत अछि, आ गाछ किएक नहि देखनि दिशाक दिस खसेक वा उत्तर दिशाक दिस, एहिक बादो जतऽ गाछ खसतैक ओतहि पड़ल रहतैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी सभोपदेशकक पोथी 11 अध्याय के 3 पद में। हम अहाँके लेल पढ़ऽ चाहैत छी, हमरा दिस ध्यान दियौक। अहाँ जँ मेघ जलसँ भरल अछि, अर्थात आ जँ मेघ जलसँ भरल अछि तहन ओकरा धरती पर खसऽ दैत अछि, आ गाछ किएक नहि दक्षिण दिशाक दिस खसेक वा उत्तर दिशाक दिस खसेक, एहिके बादो जतऽ गाछ खसतैक ओतहि पड़ल रहतैक। आ जँ बरखा होयबाके पूर्वानुमान अछि तऽ छाता लऽ कऽ चलू, किएक तऽ एहिमे मूर्खता हैत कि अहाँ छाता लऽ कऽ नहि चललियै। अहाँके ज्ञान अछि कि बरखा आजुक दिन भऽ सकै छै, तहन तैयारीके साथ चलू। छाता जँ अछि तऽ छाता लऽ कऽ चलू, आ जँ एहन आर कोनो बात अहाँके लग अछि, वस्तु अछि जाहिसँ अहाँ बरखासँ बचि सकलहुँ हेँ, तऽ ओहि वस्तुके लऽ कऽ चलू। ओहिमे सँ हटबामे कोनो बात नहि, किएक तऽ तकरा बाद अहाँ मुश्किलमे नहि पड़ब आर अहाँ अपन काल पर, अपन समय पर, अपन काज पर पहुँच जायब। ई उचित अछि जे परिस्थितिके बड्ड नीकसँ बुझनाइ। जँ अहाँ परमेश्वरक मानैत छी, जँ अहाँ यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे मानैत छी, तऽ एहि बातक ऊपर जरूर अहाँके ज्ञान हैत आ अहाँके ज्ञान रखबाक चाही कि जेना प्रभु कहैत छथि तहिना चलबाक अछि। जे ओ ज्ञान देने छथि ओहि ज्ञानक प्रयोग करबाक अछि। ई नहि खाली राखि कऽ आ तकरा अपने लेल प्रयोग करियौक, दोसराके लेल नहि करियौक। किएक तऽ बदला लेबाक भावना उचित नहि। बदला प्रभुके लेबऽ दियौक, किएक तऽ बदला लेनाइ हुनक काज छनि, अहाँके काज नहि अछि। आ जे बियारक ताकैत रहताह ओ बग नहि कऽ सकैत छथि, आ जे घटाके देखैत रहताह ओ भूमि नहि कऽ सकताह। एहि बातक अहाँ 4 पदमे देख सकैत छी। यैह अछि ओ विधा जाहि बातक अहाँ बुद्धिके अनुसार करैत छी, आ जँ मनुख बीजक देखबाक प्रयास करतथि तऽ हुनका विचारक थमबाक लेल ओ बाट जोहबाक लेल ओहिठाम पड़ल रहतथि। आ जे मनुख करनी आ कथनीमे एके समान छथि, परमेश्वर हुनका संगे प्रसन्न रहैत छथिन। मान लियौ अहाँ केकरो बाजि देलियै कि हम अहाँके काल्हि 2 टका देब, अहाँ चिन्ता नहि करब, हम आनि कऽ दऽ देब। मान लियौ काल्हि अहाँ हुनका नहि देलियै, किएक तऽ अहाँ बाद हुनका कहलियनि जे हमरा लग नहि छल तेँ हम अहाँके नहि देलहुँ, वा आर कोनो बहाना लगा देबनि जे काल्हि ई काज पड़ि गेल तेँ हम अहाँके लग नहि अयलहुँ हेँ, तऽ ई बात उचित नहि, ई परमेश्वरक नजरिमे उचित नहि, आर परमेश्वरक लोकक ई स्वभाव सेहो नहि अछि। अर्थात जँ मेघ घेरने अछि तऽ यैह अछि जे प्रभु ओहि बातक बड स्पष्टताक साथ अहाँके बुझा रहल छथि। प्रभु यीशु मसीह अहाँके जिंदगीमे आबैत छथि, किएक तऽ वएह अहाँके सच्चा आ वएह अहाँके नीक बुद्धि देबऽवला परमेश्वर थिकाह। एना तऽ अहाँ बियारक चलबाक बाटक तऽ नहि जानैत छी। कोनो विधिसँ गर्भवतीके पेटमे हाड़ बैठल अछि, ओही तरह अहाँ परमेश्वरक काजक नहि जानैत छी जे सब किछु करैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ सभोपदेशकक पोथी 11 अध्याय के 5 पदमे। किएक तऽ आजुक युगमे नेन्हाक जन्ममे मायके पेटमे की अछि, लोग एहि बातक जानबाके आ पुष्टि करबाके कोशिश करैत छथि, आर तकरा लेल तरह तरहक मशीन बनि गेल अछि। लोग जाकऽ देखा दैत छथि कि देखियौ की अछि। मुदा ई एकटा पक्का प्रमाण सेहो भऽ सकैत छै। वैज्ञानिक सब सेहो एहि बातक कहैत छथिन कि पक्का प्रमाण अछि। मुदा की विचार उचित अछि? जे प्रभु अहाँके दऽ रहल छथि हुनका अहाँ ग्रहण नहि कऽ रहल छी, तऽ हुनका अहाँ भगा रहल छियनि, हुनका अहाँ अनेरे एहि संसारसँ असमयमे विदा कऽ रहल छियनि। ई कोन तरह उचित अछि? आ आत्माके कोना कऽ एहि तरहसँ तकलीफ दऽ सकैत छी? प्रभु यीशु मसीह कहलनि जे हवा ओतऽ जाइत अछि जतऽ ओकरा जेबाक इच्छा रहैत अछि, किएक तऽ हमरा सब नहि जानैत छथि जे कतऽ जाइत अछि। एहिठाम बियारक विषयमे प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि कि बियारक मन, हवाके मन जेम्हर होइत छनि ओम्हरे ओ जाइत छथि, मुदा हमरा लोकके नहि जानैत छी जे ओ कतऽ जा रहल अछि आ कतऽसँ आबि रहल अछि। किएक तऽ हवाके स्वरूप, हवाके रंग रूप, हवाके गहराई, हवाके मोटाई आ चौड़ाईके विषयमे हमरा लोकके नहि जानैत छी। किएक तऽ जे आत्मासँ जन्मल छथि ओ एहि बातक बता सकैत छथि। एहि तरह हमरा लोकनि बुझि सकैत छी कि परमेश्वरक मोन, परमेश्वरक उपस्थिति, परमेश्वरक धार्मिकता, परमेश्वरक वचन हमरा सभक सन्मुखमे अछि, तऽ हमरा सबके विश्वास सेहो करबाक अछि कि परमेश्वर हमरा सब गोटेसँ प्रेम राखैत छथि, ओ हमरा सब गोटेके बीचमे विद्यमान छथि। एहिठाम यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 3 अध्याय के 8 पद में एहि बातक अहाँ देख सकैत छी। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, हवा जेम्हर चाहैत अछि उम्हरे चलैत अछि, और अहाँ तकर शब्दक सुनैत छी मुदा नहि जानैत छी जे कतऽसँ आयल अछि और कतऽ जाइत अछि। आ जे केओ आत्मासँ जन्मल छथि ओ एहने छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 8 पद में। हम जे बुझैत छी ओ इएह अछि जे जाहि बातक अहाँ नहि जानैत छी ओहि बातमे अपन हाथ नहि डालियौक। जेना मानि लियौ कि अहाँ बिजलीके विषयमे कोनो जानकारी नहि राखैत छी, तहन बिजलीमे अहाँ हाथ नहि डालियौक, नहि तऽ अहाँके घाटा भऽ जायत, अहाँके बिजली लागि जायत, अहाँ मरि सेहो सकलहुँ हेँ। जहन अहाँके जानकारी अछि तहने अहाँ तत्परताके साथ, बुधियारीके साथ ओहिमे हाथ डालियौक। मान लियौ जँ ओहि बातक ज्ञान अहाँके लगमे नहि अछि, प्रभु नहि देने छथि, तऽ अहाँ ओहि बातक प्रयास नहि करियौक। प्रभुमे ई सबटा बात अहाँके सिखबाक अछि। कोनाके कोन बात बनल अछि, के अहाँके बनौने छथि, एहि बातक ऊपर विचार करियौक। से नहि, मुदा प्रभुके धन्यवाद दियौन, कारणे ई हुनक काज छनि। अहाँ एहि सबटा बातक ऊपर विचार कऽ कऽ अपना माथाके खराब नहि करियौक, आ नहि एहि तरहक कोनो कुकरमे फसियौक जे अहाँके मोन कहैए जे करू। अर्थात एहन कोनो निर्घिन काज जे प्रभुके पसन्द नहि छनि तकरा अहाँ कोनो परिस्थितिमे कहियो नहि करियौक। परमेश्वर चाहैत छथि कि जाहि ठाम जतऽ प्रभु अहाँके बैसेने छथि, जतऽ प्रभु अहाँके राखने छथि, ओही ठाम अहाँ रहियौक और एम्हर ओम्हर अहाँ नहि जइयौक। आ जँ मनुख बहुत बरख धरि जीवित रहैक, सभोपदेशक पोथी 11 अध्याय तकर 8 पद। जँ परमेश्वरक पवित्र वचन अहाँके लग अछि, अर्थात जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि, तऽ हमरा संगे खोलि कऽ देखियौक सभोपदेशक पोथी 11 अध्याय तकर 8 पद। आ जँ मनुख बहुत बरख धरि जीवित रहैक तऽ ओहि सबमे आनन्दित रहैक, मुदा ओ स्मरण राखैक जे अन्हारक दिन बहुत हैत, जे कुछ होइत अछि ओ व्यर्थे अछि। एहिठाम सुलेमान परमेश्वरक वचनसँ हमरा सब गोटेके बता रहल छथि कि जे किछु अहाँके जिनगीमे भऽ रहल अछि, जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ अहाँ आनन्दित भऽ सकलहुँ हेँ, जँ अहाँ यीशुके चिन्ह गेलहुँ हेँ तऽ आनन्दित भऽ सकलहुँ हेँ, मुदा जँ अहाँ यीशुके नहि चिन्हैत छी तऽ अहाँ आनन्दित नहि भऽ सकलहुँ हेँ। सभोपदेशकक पोथी 11 अध्याय के 8 पद एहि बातक कहैत अछि, कहियो ने कहियो तऽ अहाँ वृद्ध भऽ जायब, कहियो ने कहियो तऽ अहाँके संसारसँ विदा होयबाक अछि। कोनो जरूरी नहि जे अहाँ वृद्ध भेलाक बादे संसारसँ विदा हैब। अहाँ नहि जानैत छी कि कोन अवस्थामे अहाँके एहिठामसँ जाय पड़त, कोन दिन अहाँके जिंदगीके अंतिम दिन भऽ जायत अहाँ ठीक ठीक नहि जानैत छी, हमरो सब नहि जानैत छी, हमहूँ नहि जानैत छी। मात्र पिता जानैत छथि कि कोन ठाम कोन परिस्थितिमे हमरा एहि संसारसँ विदा होयबाक अछि, अहाँके एहि संसारसँ विदा होयबाक अछि। ई ज्ञान जरूर प्रभु सबके देने छथिन कि एक ने एक दिन एहन काल आयत जाहि कालमे हमरा वा अहाँके एहि संसारसँ विदा लेबऽ पड़त। अहाँ चाही वा नहि चाही, हम चाही वा नहि चाही, मुदा एहिठामसँ हमरा सबके जाइए पड़त। ई बात चिर अस्थायी थिक, ई बात चिर सत्य थिक। एहि बातक केओ इनकार नहि कऽ सकैत छथि। एहि सत्यसँ केओ अपना आपके फरक नहि कऽ सकैत छथि। ओ किएक नहि वैज्ञानिक रहथि, ओ किएक नहि बहुत महान चिकित्सक रहथि, ओ किएक नहि महान आ पैघ विद्वान रहथि, ओ किएक नहि महान भक्त रहथि, सबके एहिठामसँ एक रोज विदा होयबाक छनि। ओ किएक नहि महापापी रहथि, मुदा हुनको एहिठामसँ जाय पड़तनि, किएक तऽ ई परमेश्वरके इच्छा छनि, ई परमेश्वरके विधान छनि, ई हुनक बनावल कानून अछि। जिनगीके दुःखमे एहि तरह पढ़ि कऽ हमरा लोकनि प्रभुके नहि बिसारियै, इएह बात एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीख रहल छी। जँ अहाँ जिनगीके दुःखसँ परेशान भऽ कऽ स्वयंके अलग करैत छी तऽ ई बात उचित नहि। आगाँ सुलेमान एहि तरह कहैत छथि कि हे जवान लोक, अपन जवानीमे आनन्द करू। आगाँ ध्यान दियौक, ओ कहैत छथिन कि हे जवान लोक, अपन जवानीमे आनन्द करू और अपन जवानीके दिनमे मगन रहू, अपन मनमानी करू, अपन आँखिके नजरिके अनुसार चलू, मुदा ई जानि लिअ जे एहि सबटा बातक विषय परमेश्वर अहाँके न्याय करताह। अपन मोनमे सँ खेद और अपन देहीसँ दुख दूर करू, किएक तऽ नेनहपन और जवानी व्यर्थ अछि। एहि तरह हमरा लोकनि पद 9 आ पद 10 मे एहि बातक देखैत छी। सभोपदेशक पोथी 11 अध्याय 9 पद आ 10 पद। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, हे जवान लोक, अपन जवानीमे आनन्द करू आर अपन जवानीके दिनमे मगन रहू, अपन मनमानी करू आ अपन आँखिके नजरिके अनुसार चलू, मुदा जानि लिअ जे एहि सबटा बातक विषय परमेश्वर अहाँके न्याय करताह। आब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत। आगाँ देखियौ पद 10 के, अपन मोनसँ खेद आर अपन देहीसँ दुख दूर करू, किएक तऽ नेन्हापन आर जवानी व्यर्थी अछि। हे जवान भाई बहिन, स्मरण करू कि अहूँ परमेश्वरके धियापुता थिकहुँ हेँ, अहूँ परमेश्वरक बनावल गेल हुनक सृष्टि थिकहुँ हेँ। अहूँक अन्त हैत, अहूँक न्याय हैत, अहूँक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ भेनाइ आवश्यक हैत, अर्थात अहूँक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ हुअ पड़त। एहिमे एको रत्ती सन्देह नहि थिक। अपन जिनगीके निर्णय लऽ लिअ। ई बड्ड महत्वपूर्ण अछि जे अखन अहाँ एहि निर्णय पर अटल रहू, किएक तऽ अब अहाँके जिनगीके सोता प्रभु यीशु मसीह बनि गेल छथि। अब अहाँके जिनगीके प्रेम प्रभु यीशु मसीह बनि गेल छथि। अब अहाँके जवानीके दोस्त प्रभु यीशु मसीह छथि। जँ एहि तरहक विचारधारा अहाँके भऽ गेल अछि तऽ एहिठाम पवित्र पोथीके एकटा महान विद्वान कहैत छथिन कि जँ ई भाव अहाँमे आबि गेल तऽ अहाँके बेड़ा पार भऽ गेल। ध्यान दियौक, ओ कहै छथिन कि जँ अहाँके मोनमे एहि तरहक भाव आबि गेल तऽ अहाँके बेड़ा पार भऽ गेल। अखन कतेक लोक छथि जे व्यर्थमे अपन जिनगीके गमा रहल छथि। एहन कतेक युवा भाई बहिन छथि जे अपन बातक, अपन मनोके अनेरेके शिक्षामे, अनेरेके बातोमे लगौने छथि। अहाँ एहि बातक कनि दोसर जकाँ नहि बुझबैक। अनेरेके मतलब इएह भेल कि जाहि बातसँ अहाँके आत्मिक पतन होइत अछि, जाहि बातसँ अहाँके माता पिताके नजर झुकैत अछि, विशेष कऽ कऽ जाहि बातसँ अहाँके आत्मिक माय, अहाँके आत्मिक पिता, अहाँके आत्मिक भाय, अहाँके सब किछु जे हुनका अहाँ बाजियौक, जे हुनका अहाँ बना दियौक, अहाँके आत्मिक दोस्त यीशु मसीहके जहन तकलीफ होइत छनि तहन ई काज अपन जिनगीमे नहि करियौक, किएक तऽ ओ अहाँके लेल सब किछु छथि। अहाँके माता पिता छथि, अहाँके भाय बन्धु छथि, अहाँके परम मित्र छथि, अहाँके दुःख सुखक साथी छथि, अहाँके प्रेमी छथि। अहाँ हुनका जे किछु बाजि सकलहुँ हेँ, जे किछु हुनका अहाँ बना सकलहुँ हेँ, मुदा पवित्रताके सम्बन्धमे प्रभु यीशु मसीह सब ठाम सब कालमे अहाँके लगमे ठाढ़ छथि। अपन जवानीक अवस्थामे गलत निर्णय नहि लेब आ नहि कोनो गलत काज करब जाहिसँ अहाँके माय बाबूके नजर झुकैक, आर कालान्तरमे जहन अहाँ जवानीक अवस्था पार कऽ जेबैक तऽ अहूँके तकलीफ हैत, अहूँ स्वयंमे ग्लानि महसूस करब कि हमरासँ ई की भऽ गेल। अहाँक जवानीक दिन व्यर्थ आर खाली नहि जायत जँ अहाँ अपन प्रभुक सङ्गे अपन जिनगी बिता रहल छी। इएह काज आजुक दिन अहाँ करबाक अछि, हमरो करबाक अछि आ सिखबाक अछि। एहि बातक लेल जीवनक नैया जे अहाँके भेटल अछि तकरा अहाँ चलाबैत रहू, तकरा अहाँ खेबैत रहू। अपन खेबनिहारा प्रभु यीशु मसीहके ओहिपर बैसा दियौक। हे प्रभु, हमर जिनगीके नावपर बैसू आ तकरा अहाँ खेब कऽ आगाँ लऽ चलू, किएक तऽ हम जिनगीके नावपर बैसल छी। अहाँ एहि नावके मालिक थिकहुँ हेँ। हे प्रभु, अहाँ हमर नावपर बैसि कऽ तकरा पार लगा दियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह अहाँक लेल कतेक महानताके साथ कतेक बातक साथ जुड़ल छथि। एहि तरह एहिठाम सुलेमान बाजि रहल छथिन जे हे युवा, अपन जवानीक दिनक स्मरण राखब, किएक तऽ अहूँके हिसाब किताब हैत, अहूँके न्याय कयल जायत और अहूँ न्याय आसनके सन्मुखमे ठाढ़ होइब। विशेष कऽ कऽ ई 9 पद आ 10 पद 11 अध्यायके युवा लोकक एहि बातक शिक्षा दैत अछि कि ध्यान राखब, अहाँ घबरायब नहि, ध्यान राखब, अहाँ कोनो काज गलत नहि करब, किएक तऽ बहुत बेर हमरा लोकनि अपन जवानीक अवस्थामे आबि कऽ एहन काज करैत छी जे निर्घिन अछि, मुदा ओहि कालमे ओ काज बड्ड आनन्ददायक, बड्ड नीक लागैत अछि। कालान्तरमे इएह बात अहाँके दुःख देत आर अहाँ बड्ड पछतायब। एहि बातसँ अहाँके माय बाबूके सेहो खूब तकलीफ पहुँचत। विशेष कऽ कऽ जे अहाँके आत्मिक पिता छथि हुनको एहि बातसँ बड्ड तकलीफ भेटतनि, ओ बहुत तकलीफमे पड़ि जेता आर उपहार जे अहाँके प्रभु यीशु मसीहसँ भेटबाक अछि, इनाम जाहि दौड़मे अहाँ लागल छी, जे प्रभु यीशु मसीहसँ अहाँ पायब, अहाँ पाछाँ पड़ि जायब। भऽ सकै छै कि अहाँ ओहि झुण्डमे सँ बाहर कयल जायब, अर्थात जीवनक पोथीमे जे अहाँक नाम लिखल गेल अछि ओहूमे सँ अहाँ पछड़ि सकै छी, ओहूमे सँ अहाँ आगाँ जा सकैमे पाछाँ हटि सकै छी। अर्थात सोझ गपमे जिनगीक पोथीमे जे अहाँक नाम लिखायल गेल अछि ओहिमे सँ अहाँक नाम ओतऽ नहि पढ़ल जायत। तऽ ई सुनि कऽ कतेक अहाँके तकलीफ होइत तहन अहाँ ओहि कालमे ई बातक विचार कऽ सकै छी। अर्थात अपन यीशुके अपन महिमा दियौक जाहि खातिर ओ अहाँक सन्मुखमे छथि आ जाहि बातक लेल ओ अहाँके बनौने छथि। मनुखक अन्त तऽ हेबे करतैक, मुदा हुनका ई बात बुझबाक छनि कि जिनगी हम जे प्रभुक देने छियै से दऽ दियनि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।